जते माइक में नहीं आवाज वैसे बेसी हमर मुहे में आवाज है। कलकतिया वाली एक सार बेटी गए वही आई फेन नहीं घर कहै छियै मौगी के घर में रह त घर में नहीं रहे चाहे बाहर कतनो कहै छी त रहबे नहीं करे। की कहू एक त हम छी हाइट के छोट आ बहु मिलले तार गाछ टाके केना सम्हारे छियै कि हमरे पता चले है। भगवान लदक एगो हमरा बेटी देला, सोचली बेटी के बियाह धूमधाम से करब, घर देखी में जब लड़का देख हम तब मौगी हमरा नहीं चाह देलके, कहलके ए मर्दबा ए तू कत चलले, तू रह घर में हम जाइ छी लड़का देख, से कहलके हमर मौगी। मरबै ई कोन बात भेलै, मौगी मेहर भऽ के गेलै लड़का देखे ला, कतनो मना केले गए तू नहीं जो नहीं जो तैयो जिद बांधि के गेलै। तार की कहै छै अपन मन से काम नहीं करती और जबरदस्ती करते रही आ फेर हेतै केकरो घर में बतकहा करे। ए कलकतिया वाली ए बाप रे बाप कैला एना बाप बाप डिरियाइत रहै छै। ए, आबि गेल। कनका टोला पड़ोस जाइ छी तऽ आगि कैला लागि जाइ है। तार की आगि देखिया देखिया क्या माय गे रे मरकी वाला रे हाथ ने बाजार गिरतौ रे, हाथ में गिरते लाठी में तऽ नहीं गिरते ने। गा बूढ़ भऽ गेलै अखन तक हाथ कते एकर बहसल है। ओना कैला मारे छै कथी हम घास छी जे डंगोबै छै। तोरा कछु घर में रहत तू बाहर के ले जाइ छी तऽ घर में कथी कनिया बहुरिया छी जे घोघ तनि कऽ बैठल रहू। मरबै के बूढ़ पुरान भेल बेटी जमाइ भेल। आइ गे मौगी हाँ अभी ते तू बूढ़ भऽ गेला तऽ कथी तोरा जे गोलगप्पा जे भेटलो कहि देलको काकी तऽ कहली काकी नहि कहैले। कैला कहते ये कैला कहते या दीदी गधा कर्सन के मर्दाबा रिलेशन में बुझलिए हमर जाओ तो लगते अलग बात है। कनी चौको चौराहा पर जाब कनिका ये स्टाइल मारब या ना काका तऽ हमरा कहत काकी गोर लगै छी। हम कहलियै रे बौआ ये चौक पर देखै छी तऽ कमती में कहि दू ने जे भौजी केना छी, जे लोक कहतै अपनो मन में हो जे हाँ जवाने छी। गै ओकरा हम से सोचि कऽ कहलियै केना बुढ़बा के जाकऽ आगि लगा देलकै। अच्छा से बात। हाँ भौजी आय देखी गए दूर जा बहू के क्या कहै है भौजी। नहीं तब बहू के भौजी सुने में बड़ मन लगे ताहि दुआरे साइ भऽ के कहि देलियै। तऽ कहि देबै तोरा लाज नहि तऽ हमरा कथी के लाज। हाँ या बौआ कहू ना। मुँह में लाठी या मर जा। मारि देबौ। गई दैया गई गा सारा धुआ चिराह सरहा जकाँ रे बारी। आ तैया देखी गई देखी गई बाबा के सारा पर पहले चढ़ि गेलै दुर्मर की वाला। गई एकर जवानियों में अहिना करो गे दीदी गे कनिको एकरा मतारि से जे मुँह लगा लिअ। खाना बनबै ला कहै भनसा कर भनसा कर, 10 आदमी के आश्रम एते तेल बेसी दऽ दिए भुजिया सटि जाय लेरी बारी भऽ जाय। तेल जे कनिका धऽ दिए तकर मतारी के दैया गे दैया गे दैया हमरा बेटाके बिलटा देत। हमहूँ तेहने लोलबहरी के बेटी, हमहूँ कहलियै ये बेटाके हम कैला बिलटायब कि अपने बिलटेने छी सत्ता सोरे जन्माके। तऽ हमरा जरे लड़ाइ होइ आ लड़ाइ होइ तऽ एकरा नहि कुछो पुराय, पट दबार चूल्ही पर लात धरे कोठी पर चढ़ि जाय आ पबै तऽ हाय नहि छरपि कऽ गाल ने चाट मारे। आ अखनी देखी बूढ़ भऽ गेलै आ सारा पर नहि छोड़लकै या बाबा के सारा। अतिया ने। कैला ये तोरा से बात करै सब दिन एके रंग आदमी नहीं रहै या बूढ़ भेली में ठेहुना दुखाय या डाँड़ दुखाय, ए ओए, मारि खाय। नहीं मारबो दियाल तो से प्यार वाला बात नहीं करबो। यार। I love you darling. या गे या ना बकनी लज्जा कहीं के मोय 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 करैया मुँह है मुँह सन के बात करैया। आइ गे मौगी। हाँ रे मर्दाबा। एना जे घर दुआर खुजले छोड़ के आ उड़ जे मारे छी आ कोनो चोरबा जे घर सामान चोरी कऽ के चलि जेतै देखबे के गय माय गे गय जाबे दिना हमारा आये ही ना रखल कौ। आइ तऽ तोरा महारानी बना के रखियौ। नहीं जमे दिना नौकरानी नौकरानी रे मारके वाला तोरा तऽ पिलुआ फड़तौ। तोरा तऽ कोढ़ी कोढ़ी फड़तौ तोरा देखै छी ने अपन आदत नहीं सुधारे। हम बेटी के बियाह नहीं करती तऽ ई हमरा ओते नहीं मारैत। अहाँके जतऽ जैते लड़का देखल तऽ लड़का वाला कहते जे बेटी होते ओकरे सन के बौनी होतै। अपने चारि गो समाज के संग केली देखबे केली डीडल सब मंगवा मिठाई तऽ तोरो घरे गेल रहो। आँय हमार जमाई ही रसन के है ककरा से काटा वाला है तैला एना करे है। अखनी तऽ धिया पुता जकाँ मत छिन्नू भऽ गेलैया। साँझे राति या तो कहला खाय ला दे खाय ला दे आ जखने कनिका परसा में कनी कमी भऽ जाइ है लेट भऽ जाइ है तऽ गोछनौटे ने सुति रहै है। हाँ कल की राति ओहिना केलकै तऽ हम की केलियै जेना धिया पुता के ने गड़ि तर लै छी पट दबार धोती ने हाथ घुसिएलियै उठा कऽ बेड पर धऽ देलियै। ले गै दैया गै ओहि लागी हमरा भोरसँ पिटने है जे हमर भैया भौजाइ देखने होतै कथी कहतै जे बहु भऽ कऽ कोरा लऽ लेलकै तैला एते आनि हो तऽ सुतै छै कैला। तू कह की चाहै छी? कह के चाहै छै कहि देबऽ तऽ पानि पानि भऽ जेबै रे मरकी वाला। गे हम ओहन कतौ केली नहि छी तऽ हम पानि पानि हेबै हम। सुनही आ पानि के जे देखतौ तऽ पट दबर हमरा कन्हा पर छरपि जेतै आ बहु के कन्हा पर चढ़े तखन समाज नहि देखै तऽ ले सुनाइए दै छियौ। सुना दही। तऽ सैया सुनही गे सुनही तऽ सैया लैका नियन सूत जाला कोरा में तऽ सैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना तऽ सैया लैका नियन सूत जाला कोरा में तऽ सैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना तऽ सैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना। वाह वाह साई के बेइज्जती केली वाह। ये साँझ के बेइज्जती केलकै तऽ वाह। ए। बहु के थू रही तऽ बहु के इज्जत बढ़ी। सुन ना कथी तोहर बड़ हीरो जमाई के बड़ तारीफ करै छी ना। हाँ पहले अपन तारीफ कर ना। हाँ हाँ एकर चाल देखी बात के पटाक दबर कट है कि या नहीं खोलती। आ सुताई के बेरिया हमारा अचारा के ओढ़ेली सुताई के बेरिया हमारा अचारा के ओढ़ेली आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली तके तनो दूधवा पियाई भर कटोरा में तके तनो दूधवा पियाई भर कटोरा में दिया के अजोरा में ना सैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना। भऽ गेलौ छोड़बौ कहाँ भऽ गेली भऽ गेलौ तो कैला बजेले हसे कह तऽ या मुद्दा पर। हाँ मुद्दे पर छियौ ना कह ना। बड़ नीक बेटी के बियाह धूमधाम से केले हर्र जमाई तक के। या कोई बजता है मंगवा मिठाई की का दीदी गेलौ कि नहीं गेल आ सबके घर में परसौने छियै। उ तऽ हमहूँ देखलियै। हाँ तोर हीरो जमाई हाँ। हमरा मोबाइल में फोन केने छलौ। गै दैया गै आ ये मेहमान छल फोन कयने। हाँ मेजबान छलै फोन केने। कथी कहै छला? कहलकै बाबूजी गोर लागै छी। दोरमा सरुआ गोर लगल के तैला ओते मारि मारलक गै। ठीक है मेहमान के कहबै मेहमान फोन जे करब तऽ कहबै बाबूजी जूता मारै छी हे हाथ ने बचर गिरतौ बड मारै छै यदि मती जे हमर भ्रष्ट भेल हाँ। तऽ सीधा छाती पर जाकऽ बैठ जेबो हड्डिये टूटि जेतौ। तोरा की बुझाइ हो हम दिमाग नहीं चलवा सकै छी गाय वैसे पहले दिमाग चला के रहबै। कथी छाती पर चक्कू धऽ के सुतल रहबै। गै माय गै तोरा बात में नहि जीतब। कथी कहै छला से कहू। कहलकै बाबूजी हाँ। हम यहाँ के घरे आबि रहल छी। के मेहमान? हाँ मेजबान। गै दैया गै एकरा मुँह ने बजर नहि गिरतै गै। पहिले कहते हे एते भंटा छलौ दीदी घर में जम्मे कतरि के बकरी के देलियै या आय कनिका पहिले कहते मरकी वाला चारि गो तरुआ तऽ निकालि लितियै। कथी मेजबान के लागी तरुआ तरे आ साई के लागी कथी? साई तऽ लगतै गे दीदी गे मुँह ने मसाला भरि देबै तेल में ओंघरा देबै तऽ तो सब कहबी ने करैला भरुआ भेल है। तोरा लगे हम तरुआ करूगा आइया बेटियो अबैया। हाँ बेटियो अबैया। कथी कहै छलै? कहलकै बाबूजी हाँ। हम यहाँ के घरे हाँ। घर जमैया बन के रहब। घर जमैया? हाँ घर जमैया। गै दैया हम कहै छलियै ने बेटी बड़ गुणगर होइ है। देखी गे हमरा कखने भगवान बेटा नहीं देलकै बेटी है एगो, हमर बेटी कते बुद्धिमती है। कहलकै माय बाबू बूढ़ भेल।